इम्हर आबू इम्हर इम्हर घर में ढुक दे तो के गे के घर में ढुकला तोरा के गलबो के हां तू कौन सा छेबे हमरा भगवान समझ छेबे तू मुँह फोड़ देबो तोहर हां एते मारै छियौ आदमी जकाँ कूटै छियौ के के जहन मोहन खा जा मरि गेल रहते न से की होइ छौ तोरा जंगर तोड़ देबो बुझली एना कैला मारै छी ही हैं एना कहीं मारलकै हन एकरा कहै छौ कि हमेशा हमेशा के लिए तू साफ कर दही एना ओंघराबै छी नीपा पोती करै छी ही एखन उठै उठै बढ़िया त जब तक जिंदा रहत तब तक ना एखन मार गई मर जाने है मर जाने है हो हैं हाथ पकड़ के तोड़ ना तोड़ ना अब नहीं जीवेगा अब नहीं जीवेगा एते एकरा मसाज करै छी सब दिन एते मसाज करै छी कहियो ई भागऽ के नाम मर नहीं जाने है जहिया बुढ़वा गेलो जहिया बुढ़वा मार लगल चचरी पर शमशान घाट ते तू ओहि पर बैठ के किया चलि गेला? हमरा अहाँ के करेजा पर केरैया दर रहल रख देलकै केरैया दर रहल केरैया दर केरैया दर रहल रख देलकै जतो जिंदा रहिए आ बेटा पुतोह के दे केरैया दर रहिए केरैया लात के भूत बात से मत बात से मत लात के भूत उठ जो कतौ मर्द से यो मरे जो उठ उठ, उठ लगे गए उठ ले उठ उठ ले बाप रे बाप निकाल। छत्थर है मार खाई है लेकिन घर से निकले नहीं है कतौ भागे है नहीं मरे है कटे है हे हर भऽ गेलै मारि खाइत खाइत रदना पसारै छै रदना हे रदना पसारै छै एहिसँ कोइ फायदा नहि होयवला छौ तोरा मरहीमे भलाई छौ जा निकाल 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 एतऽ से हे घूम के आले तऽ बारह से मारबो से कहि दै छियौ गेला तू अबे मरबै खाब होग नहीं है तो के अब हो बजबा तू बजबे धो आगे खाए लो नहीं पहुँचा दैया सेवई भूज के धने चलिए दूध धऽ देलियै या चीनी के जगह नून वाला डिब्बा चलिए नूने रखा गेलियै धोछिया के चक्कर में देखी सब अइयो नून भऽ गेल होते की करू से नहीं जाओ दोसर बनाओ आब हमरा नहीं ओकरा बुझाइया फेंक दियौ लौट के आयत दोसर बनाओ आउ ने पैर हाथ धो के आउ बना दै छी जल्दी। ठीक है हालांकि जवाने नहीं रहलै सब नहि छै ए कतऽ जाइ छह एम्हर फेर जाइ छह ककरो ठगै लए आँय? एना किया वॉइस ककरो ठकि लेने छियै हँ अरे हमरा तऽ ठगिए नेने छह पाइ लै लोक लोक ठकि लै छै हँ कथी ठकि लेलियनि हिनकर जमीन लिखा लेलियनि कि घर घराड़ी लिखा सुन लेलियनि सुन जाकऽ सुन एते जोरसँ नहि बाज उल्टे हमही नहि जोरसँ नहि बाजै छियै। जकरा हाथमे पाइ आबि जाइ छै ने हँ। आ तऽ ओकरा भीतरसँ गर्मी कनि बेसी अबै छै देखियौ गर्मी कनि मुँह सम्हार के बदल करत भीतर से गर्मी हिनका आबै छनि बुजुर्ग छथि ए तऽ पाइ देने छौ पाइ तऽ गर्मी नहि रहतै हैं? गर्मी या तऽ गर्मी या तऽ पोखरी में नहा लिअ के जाउ हम नहा लिया हाँ, हे नहेबो तऽ तोरा ठान लिअ के माथा पर। 15 दिन के लेल पाइ ले लिया आ क्या महीना भऽ 15 दिन गेलौ के तऽ क्या महीना भऽ गेलै तऽ दऽ देब लोक राखि नहि ले बुरा नहि ले बुझलियै हे गर्मी देने छै। कहलकै जे कि गर्मी तोरा चारि बेटी के महीना नहि भऽ देने, गेलै। हमरा बाप के नहि देने आँय? गर्मी पाइ दऽ दे आइ बेसी जोर से हमरा अंगुरी लग नीचा आँय? कर सकै दै छौ अखने अंगुरी नीचा कर बाज कर बात बात के ठेकर से बूढ़ भऽ गेल नाक लागल छौ अभी तक हे, आँय? की कहियो झौरा कहाँ के आँखि मारलियौ तोरा हम आँखि मारबै तऽ मुद्रा खसा आँखि देबै, मारलियौ खसा देबै, आँय? अहाँके। कि पाइया मंगली कतऽ आबि देबौ ए ओते? कहि दै छौ जनानी छै जनानी निकाल अंगुरी नीचा कर, आँखि मारि कऽ बौआ के आँखि की मारि कहियो कऽ तोहर मेरे कपड़ा के खींचलियौ आँखि मारलियौ कपड़ा खींचल तोरा छोड़ आँय? देतौ, बड़की बा बुढ़वा कहाँ के सड़ा दुआ पाइ दऽ दे एहि पर नहि तऽ नका जेल पठा देब हम। हमरा जेल बुझलह चल ना? जेबै, अपने जेल चल जेबै कहलकै जे अपने जेबै जेल कागज पर लिखा कऽ लेने छियौ के? बुझली ना कागज पर लिखा कऽ लेने घर छियौ, घरारी लिखा लिखा लेबो। लेतै। हमर लिखेबै बाप रे अपने बाप। लिखा जतौ ऐसन फैशन में रहत लोक सब टोकि लक ए, ककरा अगे ककरा से जाइ छली ठगै ला ककरा से जाइ छी ठगै ला ठकि तोरे ठकि से कऽ चट ठगै ला ले जाइ छलियै कहलकै जे मतलब पाइ हमरा काल्हि पहुँचा दे अच्छा औरी बुझले कर औरी काटि लेबो से कह देलियै औरी काटि लेबै? हम छोड़ि देबौ। छोड़ि देबौ हम। छोड़ि देबो हम काल्हि पाइ नहि देला ना छी छोड़ा बुढ़वा तऽ जतऽ ततऽ अहिना बेइज्जती के करबै। हमरा बेइज्जती करबी तऽ तोरा भगवान बेइज्जती करतौ तऽ मौगिया के ई हिम्मत हैं जे हमर सबटा घास काटि कऽ लऽ एला आइ तऽ हम जे नहि से कऽ देब की भेल काकी कथी लए कानै छथिन हमरा मारैया कनिया बेटा पुतोह मूलके घरसँ निकालि दैया खाय लए नहि दैया कोनो बाहर छै ने तऽ हमरे दिस ताकत रहै छै जे ककरा लग ठाढ़ा भेलै नहि हुअ दै देखियौ एहिसँ सब गे माय गे कि केना कऽ मारलकनि हन ये काकी बेटो नहि लोक कहै छनि बेटे निकालि दै छै घरसँ बेटे हँ। यानी बहूके गुलाम छियै ने हिनकर बेटा ई तऽ आब कतऽ जाइ छथिन ई, हँ कहै छलै जो ने बौआ ढन आके मरि जइह भीख मांगि कऽ खइह ई सनकल बता छथिन भीख मांगि कऽ एते दुनियासँ लड़ि कऽ झगड़ि कऽ दर दिया सास पूरा सर समाजसँ धैलखिन तखन हुनका पावर रहै आब कतऽ जेथिन बुढ़ारीमे आँय चलि जाइ छी कतहु मरि जेबै आँय। कनिया जाइ छी मरि सुनथिन जेबै मरथिन की ये हुनकर अपना नहि दिमाग छनि बूढ़ पुराना भेलखिन हन मरि जेथिन खपि जेथिन ओहि डीह पर जे रजि कऽ धलखिन हन ताहि पर ई आब जे जेथिन बुढ़ारीमे छिछियाइ लए बौआइ लए दोसराके राज पर कनिया आब मरै नहि लए। मारि खा सकबै आब आँय? की ये सुनथिन हे कतौ जर नहि लागि जेथिन। जाइ छै देहमे मारै छै सुनथिन ने लोक छै ने गाँव समाजमे कि नहि छै दूगो लोकके कहथिन आ हे देखी तऽ टटीबाके नीक हेतै आँय ओ छिछियाहीके गरौआ नहि धऽ लेतै ओकरा देहमे दुनूके जे पट्ठा पहलवान सनके अपने छै आ तब साउसके आ मायके एते दशा करै छै आँय चुपथिन नहि करथिन हे बज्जर गिर जेतै ओकरा सबके नीक नहि हेतै जाथिन कतहु नहि जेथिन बौआ जाथिन चुप भऽ जेथिन देखो केहन जमाना चलि अयलै जे माइयो बापके लोक आब सम्हारनाइ अथी करि देलकै नहि देत पाइ हरदम कुछ हाल न कुछ ड्रामे। हो चाचा। हाँ। की हाल चाल? ठीक ठाक छै। परेशान जेना बुझाइ छै। अरे परेशान नहि रहब की? अरे चुगली मौगी नहि छौ? हाँ हाँ। अरे हमरा से पाइ नेने छलैया, आ भऽ गेलै क्या महीना आइ जे हमरा मङ्गै लए गेलियै, बाप रे बा, ओकर तऽ जेना छलै जे पाइए नहि नेने छी, हमरे गारि तारि पढ़ऽ लागल। आँय, आइ तऽ ओकरा हम ततारि देतियै, लेकिन मौगी छै ताहि लऽ कऽ छोड़ि देलियै, नहि तऽ मर्दबा रहितै ने तऽ चीर देने रहितियै ओकरा। नहि नहि, मौगी से तऽ मुँह नहि लगबै। आँय? एगो बात मालूम है, अभी हम आबै छलियै हाँ तऽ मंगलाके अङ्गनामे खूब हल्ला उल्ला होइ छलै, गाड़ी गंजन होइ छलै, काना खीजी होइ छलै, पता नहि, हम तऽ अङ्गना नहि गेलियै। ओकर तऽ घरवाली तते नटिने गाड़िए देलक, ओहि दुआरे हम नहि गेलियै, बुझलऽ? वएह समझमे नहि आबै, कनि पता करतह रहए, कनि तू आर बुजुर्ग बुजुर्ग भेलह, कनि समझेतह समझेतह। ओकरा अङ्गनामे हल्ला होइ छै? हाँ हो, हमरा अजीब लगल तऽ वएह उधरे गुजरलियै हन, कनि देख लिहऽ, बुझलऽ? आ तू तऽ अपने अपना पैसेके लऽ के तू बमकल छह। पैसाके लऽ कऽ केना नहि बमकल हबे? आयो, कथी लए झगड़ा होइ छलै से नहि बुझलही? से नहि, लेकिन कने खीजै छलै, जेना गाड़ी उड़ी दै छलै अजीब टाइपके। हम ओते गौर नहि केलियै, आब ओना मौगी मुरिया पर हम ध्यानो नहि दै छी, बुझलऽ? कहीं बुढ़ियाके तऽ नहि गंजन करै छै रौ? ऐ हँ, ओकरा माय जकाँ कनै छलै। ऐ ओकर माय जेना बुझा कने कने कनेके आवाज जेना हमरा सुनैमे आबै छै। अच्छा, तू अखन जाइ छै कतऽ? हम तऽ कनि दोस्तसँ मिलै जाइ छियै। कनि नीक जकाँ पता लगबिहे तऽ, ओना हमहूँ पता लगबै छी। ठीक। बुझलही, अगर एहि तरहके बात होइ छै तऽ ई अनर्थ भऽ रहल छै ने रौ? वएह ने। ऐ ओकरे अर्जल सबटा छै आ ओकरे जे छै से ओ मारतै पीटतै तऽ ई नीक बात छै? ऐ देखऽ, पता तऽ करै छी। ठीक छै। देखऽ, तू देख लिअ।